हरो रामलाल जो न ओकरा अङ्गनासँ संठी लाबिहे माँगि कऽ बनाबिहे हुनका लली चार पदेबी न। तोरा देबै हम अथी हुके पाती बनबेबै सुरता रहै छौ आ हमरा जे छै से चिची फटक्का बम आरू नहि कीन देबी। आब धिया पुता छियै, धिया पुता बारे छै, आब तऽ जवान भेली। आ जवान भेली, बूढ़ भए गेलियै, 80 बरस भए गेलै हमरा, 75 बरिस भए गेलै हमरा गे। नहि भेलो 75 बरिस तऽ आब तऽ फड़ैवला नहि छी ने, कनकी बच्चा फड़ै छै। आब तुहे डबल भेली, बुझैवला भेली। बुझैवला भेली, लोग एकदम बड़का बड़का बम आनि कऽ फोड़ै छै आ हमर माय कहै छै जे हमरा जे छै से धिया पुता रहली एकदम की ने की हम भए गेलियै। एकटा नहि हम एहि काम करि सकै छी। ले तऽ हम अंगना घर नीपै छी, जो न मानि कऽ आनिहे। अरे नीप ले तकर बाद आनियो, हमरा लाज होइ छै जाइ लए। किछो आनै लए तू लोगे एहिठिना पठबै छी हमरा। हम कहलियै मायके तोरा 4-5 कट्ठा जे छै से संठी कए ले। संठी जे करबी तऽ धान नहि उपजेबी तऽ खेबही कथी? आ ओते खेत जोतैमे कथी बुनबी? राहड़ि बुनबी? धाने उपजै छै ने। धाने उपजै भरि सालके छै। धान जे नहि हेतौ तऽ खेबही कथी? हम नहि जेबो अनिलवा एहिठिना मांगे ले। ले तऽ जो तऽ खोप कऽ ले तऽ। जो न, हम कहि देने छियै अनिलवा के, देतौ। आ जब नहि देतौ? आ देतौ, हम कहि देने देतो छियै अनिलवा के। देतो करै छै। कहलियै माय गे हमरा एकटा पेंट शर्ट लायक लचका कीन दे, से एकरा पैसा नहि जुमै छै बुढ़िया के जे से हमरा कीन देतै। आ 6 साल से ई भेंट लगेने छी। कहलियौ ने कीन देबौ, पैसा कौड़ी हेतै तऽ कीन देबौ ने। आ पैसा कौड़ी तोरा लक्ष्मी पूजा के बाद हेतौ तब कीन देबी, तब हमरा कोन शर्ट पेंट लोग देखते गे? लोग के देखाय के कोन जरूरी छै? लोग के देखाय के जरूरी नहीं छै। हाँ। छोड़ा सब पीन के हीरो बनल रहे छै, हम सब दिना जीरोवे बनल रहबै। लोग बाली लोग के देखाय के कोन जरूरी छै? अपना फेर पैसा हेतै तऽ हम कीन देबो ने। जो ना जो। एकटा बेटा छौ तऽ तोरा पैसे नहीं जुमे छौ, आ 5-7 टा बेटा रहितियौ तब की करती तू? तो सबके नौकरी लगा देने रहिती। बाप ओहिना ने रे। पालल जेतै कि नौकरी लगतै कहाँ? हैं, जतबी में रहतै ततबी में ने निमहि जतियै। तऽ दे हमरा पैसा दे, फटाका किनबै दे। तऽ हेतै पैसा तऽ देबो ने। जौन पहिले संठी मांगि के लागिए। हम कह दै छियौ, अगर संठी नहि देलको तऽ हम घुरि कऽ नहि एबो। हम ओने से ओने नहि भागि गेलियो तऽ फेर कथी लए तू असगरे दीपावली मनबैत रहियो? कतऽ चलि जेबही? पंजाब चलिए जेबै की, जब तोरा से कोनो सुखे नहि छै। हाँ। किछो किनिए नहि दै छी ओ कथी के माय छी तू? सेहो तऽ पंजाब कमा के या ने। कमा के या, कमा के या, अपना नहि जो संठी या सोनू जाय। धान कथी के खेबही? धान वाली नहीं तो अनिलवा रे, अनिलवा रे, अनिलवा। के रमन भाईजी? हाँ। कतऽ गेल, कहाँ कतऽ गेल छौ? कहलियौ की हाँ। तोरा बाबू का हमर माय कहने रहो कनिया संठी या कनिया सोन दे ला हुक्का पाती बने थे। एहि बेर संठी आ कहाँ उपजेने छै एहि बेर हमसे? एही दुआरे हम कहैत रहियै बुढ़िया का, हम कहैत रहियै नहीं देते। तोरा बाबू का कहना रहो दै ला तऽ दे ना। ए तऽ उपजेबै तब ने देब। आन साल नहि तोरा दै छलियै हम, एहि बेर हम उपजे नहीं तोरा हम कैसे देब तोरा हम? आँय? अरे बाबू का एक बेर कही ना। हो, हम एहि बेर हमर खेत छी तऽ हम नहि बुझै छियै कि हम नहि उपजेने छी तऽ तोरा हम कतऽ से देबऽ? ए तोरी तोरा थोड़ी बुझल हेतौ। हमर घर है तऽ हम नहि बुझने रहबै? काकी रे कनी संठी ला था। तऽ कहले नहि है तऽ उपजल तऽ तू केला जबल बोल काकी के कुछ कहले छै तू? हमर काम नहीं लगै छौ तोरा? तऽ काम लगै छै, रहतै तोरा तब ने देबऽ कि बुझाइ कऽ लाबि हम कतऽ से। एहि बेर हमरो किनैये पड़तै संठी, तोरा थाहे ने तोरा। एकटा बात बुझली बौआ, हम कहै छियौ तोरा समाज में छी ना एक दोसर के काम पड़े छै नहीं पड़े छै से बात नहीं छै। आन साल देखल नहि छै तोरा एक बेर हम दस छलै मांगे छली तऽ हमर माय केना के कहलकै जो अनिल बाट ने ओकर माय के कहने छै। पहिले लेने छलै था तऽ ई एमरियो उपजे नहि है की तऽ जता पढ़ल कर ले ले बुझबे नहि करै छै कोनो बात। ई सब साल के एकर के नाटक भऽ गेल छै। अपना ओते खेत पथार है, अपना उपजेतै संठी से हेबे नहि करै, संठी उपजा लए भीड़ पड़ै छै तऽ करतै कथी? तऽ ताहि दुआरे झूठेके लोक जे मांगने फिरल, अपना उपजेतै से अथी हेबे नहि। अपन ओते खेत है, अपना खेतमे करतै राखतै से उपजेतै से करबे नहि करै कहियो, खाली मांगने फिरल सब साल। ई मांगेवला सब साल एकरामे ऋण खेने छै। अगर हम देबै हम हमरा जाबऽ संठी उपजै छलै, जाबऽ सोन उपजै छलै, क्या बेरा मांग मांग कऽ अनने छी रे। आ एबरी भी हमरा नहि छै जे धाक देखबै छी। हम कहैत रहै छी बुढ़ियाके, गे बुढ़िया, कमतीमे नहि बेसी तऽ एको कट्ठा पटुआ बुनि दै जे सोन आ संठी हेतै। ई बुढ़िया हमर बाते नहि मानै छै। कहै छै हम पुरना जमानाके लोक छी, की ने की भए गेलियै। आ अहिना ई जे मुँह थेथरी करैत रह। आब लोक एहिठिना दीपावलीमे कहै छै लोक माँगि कऽ नहि आनै छै किछो, आ अहिना मुँह थेथरी करै लए हमरा ई बुढ़िया पठाबै छै। आब हमरा सोन आ संठी मांगै लए पठेलकै, सोन संठी देलकै ने। आब हमरा तेल बत्ती आओर नहि कहै ककरोसँ मांग आनै लए। तब कंजूसी बुढ़िया अथी पैसा नहि दै छै, अथी खबर ठकै आ चिड़चिड़ी लकी। हम कहैत रहै छियै, गे माय, नहि देतौ, नहि देतौ, तब कहतै जो ने कहना छी, जो ने कहना छी। अब ले बाप के हुड़िया ले गे। हाँ हाँ। कोने छी? अब अहाँ गाय माल जोड़ै छियै। ए नैया, ए नैया। हाँ, की भेलौ? अबे ले एते संठी आ सोन ने लियो ने, मुंह थेथरी कर रहै छी दीपावलियो में। नहि देलका? देलको ने, खूब देलको ने। ले, नहि देलका तऽ छोड़ दे। ई बहन बाजार छै, कीन के लाबबै। बाजार छियै, कीन कऽ आनबै। जब हम तोरा कहैत रहै छियौ गे माय, नहि देतै लोक, अपन व्यवस्था कर, तऽ तू हमरा मुँह छतरी करै लए पठाबै छी। लेखो पैसो टाका देबी फटाका आनै लए कि नहि देबी? अरे, तोरा कोई नहि देलकौ संठी सन? आ देलकै ने, खूब देलकै। पौर साल हम सबके देने रहियै, बुझली ना? धोती के बतियार बनबै लए हम सबके देने छलियै। तोरा नहि दै छौ कोई? रह, हम अपने लाबबै। कतऽ सानबी? कोइ ने सानबी। आन साल खूब अपने बुनबै खेत पर। कहै छी धान फड़ै छै, धान धाने टा से लोकके गुंजाइ जाइ छै? दालि दलिहन तरकारी धान चाउर सब उपजाबऽ पड़ै छै। हाँ, तऽ सब चीज उपजाबऽ पड़ै छै ने। अनिलवा के आनि कऽ लाथ लगा लेलकै या आ ओकरा बाप के 7 दिन तलिक हम देने छी। लार नहि रहै भैंस लए तऽ लार देने छी, घास देने छी। अखनी मुँह चौड़ा चौड़ा तेहन फटकारि कऽ बाजले, हमरा तऽ मानि गेलै काने लगी ओहिठिना। तै नहि देलकै? नहि देलकी। हम जाइ। ले, अपने उपजाबे पड़का। हम जाइ छियौ खेत लार आनै ला, कुटी नहि छै माल का। हाँ, तऽ हेतै, ले जाओ। हमर बेटा के हम मरि जेबै तऽ कोई नहि देतै। हमर बेटा छै लेलटा बकला, तऽ कोई नहि देतै। अनिलबा के बाप के, अनिलबा के हम कम देने छियै? हँ, पौरका एते उपजाबै छलियै, सब साल सब चीज दै छलियै। एमडी देव हमरा नहि छै तऽ हमर बेटाके कोई नहि देलकै। हँ, पैसो उधार आनि के हम हटिया छियै, आनबै आ देखिए दीपावली मनै छी कि नहि मनै छी। ई समाज हमरा कथी ठानने छै? हँ, अतबोक ने गुण राखलकै से देने अछि ओहन के पोरका के। तऽ हमरो एक रत्ती सधा दै छियै। हम मरि जेबै तऽ हमर बेटाके नहि देतै। हमर बेटा बकनारि छै, घचनारि छै। हँ, एहन समाज तऽ एहन समाजमे के रहतै आ के राखतै? हँसुआ में धार नहीं छै। कहलियो तोरा के हँसुआ कुटे के आनि दे, आब कही ले कुटी काटबै से कही तऽ। कहलियौ ने जो बुआरे, ओहि दिना हँसुआ कुटा लाबिया। हमरा मालिक बना दे, बुझली? तू आब मालिक बना छोड़ दे, तोरा पुता ई घर परिवार नहीं चल। नहि चलतै? ना, नहीं चलतो तोरा। ले, तू ही बनि जा। मम्मी ई बनि जाय। हम जाइ छै ओगारि देबो हमर लारे ओहिना खेत अथी मे लाइ देबो। कुटी नहि काट। कुटी हम मोरा मुँह लऽ कऽ काटबै, धार नहि छै हँसुआ मे।